दुल्हन धीरे धीरे चलियो अपन भतार के गलिया, दुल्हन सासुर से बोलबै मधुर बोलिया। सुनिए सुनिए सुनिए, ध्यान से सुनिए। लोन पर बहु लीजिए, लोन पर बहु लीजिए। सीमित समय के लिए हेरा फेरी फाइनेंशियल कंपनी के द्वारा सीमित समय के लिए लोन पे बहु लेने का स्कीम आया हुआ है, मात्र 1 सप्ताह के लिए। तो जिन लोगों के पास बहू नहीं है, आप ऑनलाइन बहू लेना चाहते हैं तो आप अप्लाई कर सकते हैं। अपना पूरा बायोडाटा लेकर के आप हेरा फेरी फाइनेंशियल कंपनी पर अप्लाई कर सकते हैं। हाँ, जैसा खोजिएगा, पतरकी खोजिएगा पतरकी मिलेगा, मोटकी खोजिएगा मोटकी मिलेगा, भुटिया खोजिएगा भुटिया मिलेगा, लेकिन गारंटी रहेगा। जिन लोगों को लोन पर बहू लेना है वो आज ही अप्लाई करें, आज ही अप्लाई करें। हाँ, लोन पर बहू लेने का और लोन जमा करने का जो नियम और शर्त है वो हम आपको बता रहे हैं। 1 महीना में भी आप जमा कर सकते हैं, 1 महीने का किस्ती है, 2 महीना पर कर सकते हैं, 3 महीना पर कर सकते हैं, 6 महीना पर कर सकते हैं, साल भर पर कर सकते हैं। लेकिन हाँ, अगर किस्त समय पर नहीं जमा कीजिएगा तो जैसे गाड़ी घोड़ा को टोचन करके घींच के ले जाता है, उसी तरह आपके बहू को हमारा कंपनी टोचन करके घींच करके ले जाएगा। शर्त यही है। तो आज ही जमा करें, आज ही ले अप्लाई करें। लोन पे बहू, लोन पे बहू, लोन पे बहू। बाप रे बाप, जाय घर में बेटी पुतोह रहतै आ तै घर में काम काज बुढ़िया मौगी करतै। ए महारानी के राज मिलल छै, राज कर ले मौगिया राज। आ छोटका छोरा के करै छियै ने बियाह, आ तब जाय तो छोटकी मौगी, तब देखिए दुनू में केना महाभारत होइ छौ, से जे केना महाभारत होइ छै। आँय एक बेर नहीं अपना आंग कचकै छै जे घर अंगना के काज काम छै, सास हमर बाहर भीतर करैया तऽ काम तऽ हम घर के काम सम्हारी नहि, बाहर करै छी घर करै छी, थाकि जाइ छी बूढ़ के देह यऽ। आँय छौड़ा के कहलियै बियाह करबै, से लड़की जतऽ पसन्द होइ छै ततऽ कहै छै दहेजे नहि देबै, आ जतऽ दहेज दै छै तऽ कनिए कारी खुट खुट रहै छै, तुके नहि मिलै छै दुनू जगह जे बियाह करबै। हम सोचै छी से धछियासँ सुन्दर पुतहु आनी आ एकरो बापमे से बेसी दऽ लऽ कऽ छोटका छोराके बियाह करी, तब एहि मौगीके गौरव ढहतै। ताहिपर निकलै छै। आँ कथी भेलै माय, एते कथी ला हल्ला करै छी सवेरे से? ये घर में अहाँ कथी करैत रहै छी चुदुर बुदुर हरदम? ये कथी करबै, सभे काम काज कऽ के गेबे करलियै, बाप रे नींद पड़ि बाप रे गेलियै। बाप रे बाप, झूठो बाजै के एगो हद होइ छै। कथी करै छी अहाँके अंगना घर में 4 मन लगले ये, कोन काज करै छी अहाँ? अखन ते बर्तन सब धो के एलियै, कोनो बैसले रहै छी हम घर में। अहाँ खेत लऽ जाइ छी एगो काम करे लागी तऽ कहै छी काम करै छी, हम 10 रंग के सामान ओरियाबै छी, बीत धरै छी तऽ नहि काज भेलै। हाँ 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 मैयो, अखन सास के राज पर छियै ने तऽ बड्ड काम करै छी अहाँ, देह थाकि जाइए। आ अखनी जे भीन कऽ देब तऽ झाड़ा लागल रहत, तैयो कभी आबै छी उ काज करे तब झाड़ा फिर दुल्हन देब। धीरे हाँ? धीरे चलियो अपन से से के हम कहिया गलिया, कहले नहि काम करबै। दुल्हन धीरे धीरे चलियो अपन भतार के गलिया, दुल्हन सासुर से बोलबै मधुर बोलिया। प्रणाम करू, प्रणाम करू। हाय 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 रे की है माय? मंगला। हाँ रे की देखै छियै रे? गे बियाह के लिए हन कथी देखै छी? बियाह? हाँ, लोन पर बहु के लिए है, लोन पर। लोक सब लोन पर मोबाइल लै छलै, मोटरसाइकिल लै छलै, 4 चक्का लै छलै, आइ हम लोन पर बहु के लिए हन, बहु लोन पर। महीना महीना बाप किस्ती रे भरबै। बाप। 2110 रुपया के महीना महीना। गे, गे, हम बर्बाद भऽ गेलियै गे। गे, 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 गे। गे, आब केना रहब? जा जा। अरे बाप रे बाप। रे सारा दुआ, रे जुअन कट्टा, रे एतने तोरा बहु करे के सेहनता रहो त तू हमरा कहिते रह। ओइ पचगछिया गांव में देखने रहिए भली बौनी रहे, लेकिन बेचारी के मुंह कान बुझी, सुंदर रहे। हमर किस्मत एते खराब भ गेलै कि बौनी से हम बियाह करबौ। हैं, हमरा में की खराब? रे समझबा, अरे बौनी नहीं रहे चिकन, लेकिन ई गैर खुल्ली जे कऽ कानली जकरा कपड़ा पहने देखी के देखी ढा, गे से गैर बड़ खुल्ली चिकन नहीं रहे। है। देखी तऽ, मार्केट देखी में तऽ, नया नया मोबाइल सब आवे ना, केहन ओप्पो ओप्पो के भोको के पोको के ते न्यू मॉडल लॉन्च भेले हन कर बुझली ही। देखियौ बौआ मंगला। हाँ। त ई भोंको छियौ या पोपो छियौ, कोन कंपनी छियौ? आप जे भी रहे। बाप रे रे सारा डार्लिंग, दुआ। अब हम दोनों गोटा सुहागरात मनाएंगे, जो पति पत्नी में होता है वो करेंगे। चलो चलो अंदर चलो। ओहो, हम सुहाग रात मनाने के लिए नहीं आए हैं, ठीक है? तो हम घर के काम काज कर सकते हैं लेकिन सुहाग रात नहीं मना ये सकते। कौन बात हुआ, ये कौन बात हुआ? लोग मोबाइल खरीदता है तो उसको बढ़िया से चलाता है ना, उसको यूज करता है ना बढ़िया से। मोटरसाइकिल खरीदता है तो उसको चलाता है ना, खूब पेरता है ना। तो उसी तरह तुमको भी खरीदे हैं लोन पर। हाँ, लोन तो- पर लिए हैं तो पति पत्नी में जो बात होता है करेंगे ना। क्यों करेंगे, क्यों करेंगे? हम मोबाइल थोड़ी है जो यूज करेगा। हाँ, और जिस दिन किस्ती फाइनली हो जाएगा उस दिन तुम जो मर्जी सो करना, ठीक अरे है? वाह, इसका मतलब पूरा किस्ती सधाएंगे तब तुम मेरे साथ सुहागरात मनाएगी। हाँ, क्योंकि अभी हम हेरा फेरी कंपनी के सामान है, ठीक है? अभी तुम्हारा पूरा सामान नहीं है। अच्छा ठीक है, जैसी तुम्हारी मर्जी, लेकिन पत्नी बन के तो रहेगी ना। हाँ, ये पत्नी बन के हम रह ठीक है सकते चल। हैं। हाँ, मैं कहलियो पत्नी बन कि के रहता ओकर सूरत कहलियो लिहार कि महीने महीने जे 2110 रुपया भरि दिहे किस्ती, लोन वाला एते ग्रुप वाला ओकरा दऽ दिहे। ए हमरा अपने 3 गो कंपनी से लोन उठेने देखलियै छी से माय, यहाँ केहन बेटा। भरे खातिर वृद्धा पेंशन उठबै छी सेहो ने बहु पोता एको गो रहैया जे बीडीओ पीएम से। आँय अहाँ कोन कोन सपना नहीं रही देखने ओहि मसरुआ लागी। एगो किस्ती उठा के अहाँ एल्बेस्टर चढ़ेलियै, कहलियै हम दहेज लेब दहेज लेब, आ बुआ किस्ती उठाइए के चलि एला, भरैत रही महीने भरि। जाउ ने ओहने के अहाँके प्राण छूटि जायत। अरे अरे हाँ, सुन लीजिए बात, समय समय से टाइम टाइम से किस्ती भरना। अगर किस्ती समय से नहीं भरोगी तो जैसे गाड़ी को खींच के लेके जाता है वैसे हमको भी लेके चला जाएगा किस्ती वाला। नहीं नहीं, मेरा माँ भर देगा, मैं हाँ। भर दी है महीना महीना। हाँ, चलिए, हमरा सब कुछ चलिए, के लेने थके रही। हुए हैं। हम तऽ कहै हमरे छी सब कहिया कुछ के घीच लेने के लऽ जाय, कहिया घीच के लऽ जाय, से कम से कम बियाह करेबै तऽ दहेज मिलतै ना। कनिया हाँ हरदम अहाँ पर बाजै छलहुँ, गारि बाजै छलहुँ, ओ सब बात भूलि जाउ। कैला हम नहीं, भूलि नहीं। जाउ? हे, सुनू ना, अहाँ तऽ ई हमरा सारा देखै दुआ लए तऽ नहि हमरा चाहै छी। भारी उहाँ कर केहन पुतहु आयल देखलियै कि नहि, स्टाइल वाली, ए। आ ये फिल्म चलै है। सुनू ना, अहाँ अपना लैहर से थोड़े पैसा मंगाउ ना। अब की करबै, पैसा तऽ छैहे नहि, हमर वृद्धा पेंशन हमर वाला जे से खतम। बात नहि बाजू, बुझलियै कि नहि? वहाँ लोन पाइ आयल हला के तकरा से मांगू, हमरा एहि के बाद नहि कुछो के काम साम करै लए। जाइ छी सुतै लए। जा जा जा, देखियौ आँय एगो ई नालायक हमर सारा धुआ बेटा लोन पर बहु लऽ कऽ चलि अयलै। ए बाप रे बाप, एक तऽ ओहि मंगला के टेंशन से हम मरै छी, आ इहो मौगिया कम नहि हमरा पेरै, आब तऽ आओर पेरै छी। आँय ई जरना एना दुआरि पर रहै छै फेकल, लोक चूल्ही लग ओरिया परिया कऽ धरै छै। बेटी पुतहु वाला तऽ एक लक्षण नहि छै, जे एक लक्षण नहि छै। आँय आ जब कथी एते बड़ बड़ करै छी? जाड़े न तऽ आनि कऽ राखली खाना बनबै लए। एतऽ रहै छै जा स्टाइल वाली एगो आयल है तकरा कथू नहि कहै छी। ए ए बाजा नहि बेसी। ए, सुनिए सुनिए, इधर आइए, इधर आइए, इधर आइए। ए बच्ची की बात? बताइए। हाँ एक मिनट। के हम मंगला अइयै? कुमार पेशर चंगला कुमार, बाप का नाम चंगला कुमार आ माता का नाम सनिचरी देवी, यही घर है? हाँ ये घर छै। की बात छै से? लोन काहे नहीं जमा किया? लोन काहे नहीं जमा किया? है, कौन है, लोन? क्या अरे, लोन? सुनिए, आपका बेटा जो है ना, हाँ लोन पर बहु लिया था। लोन पर बहु हाँ लिया था। हाँ तो लिया था, तो कल डेट था किस्ती जमा करने का। हाँ। कल किस्ती जमा नहीं किया, तब आज हम आए हैं किस्ती लेने के लिए। आपको दिमाग उमाग है कि नहीं है? लोन पर बहु होता है। हट! ऐ, कोनो चोरा करके दिया है, चोरा के दिया है, हैं? हम हे? देते हैं कि हमरा कंपनी देता है। हे? पूरा प्रचार करके पेपरबाजी हुआ है, जिसको जरूरत कोनो मंगले लिया है, बहु बहुते आदमी बहु लिया है। है तो मंगला लिया है बहु, तो मंगला से लो लोन, हम जानता है, हम गया था लेने लोन। आय, आ जो बहु लिया है अपना आप बीवी कौन है? उससे कौन है लीजिए। उसका? हम कौन है? ओकर मैं है। है तो उसका न्याय है तो आपका नाम भी लिखाया है कि तीन- ऐ, हाँ, अनेरे हम क्या करो, नाम लिखा देगा तो कोई हमारा लोन भर देगा? नहीं भरेगा हमारा सास लोन उन। हाँ। अपने खाने पर ड्राम गिरता है पेट पर, लोन भरेगा, लोन भरेगा। हाँ यही होता है, लोन लेते समय में लोग लोन तो ले लेता है, हाँ। मोबाइल ले लेता है, गाड़ी ले लेता है, घोड़ा वो ले सब लेता है। अलग बात है। ऐ, अलग बात है। सुनो ना, ना तऽ अहाँ सब कते होशियार छी जे ककरो बेटा पुतहु जाइए लोन मांगे मांगै लए तऽ पटक से दऽ दै छी तखन किया ने गार्जियन के खोजै छियै जे साउस के बोला के लागऽ ससुर के बोला के लागऽ ओहि चीज के माय जाँच के लागऽ, जाँच बाप के पड़ताल लागऽ। करबै, परिवार से पूछबै अरे हे, तब ने सुनिए अहाँके लोन सुनिए देबै हमारा कंपनी रुपया पैसा नहीं देता है। हाँ? हमारा कंपनी जो है ना, केवल बहु फाइनेंस करता है। जकरा बहु नहीं है, हाँ। वो अप्लाई करता है कि हमको बहु चाहिए। जैसन बहु मांगता है वैसन बहु देते हैं, हैं? तो वैसन बहु देते हैं तो पहले मांगला से काहे नहीं पूछा जे तोहर में इस चीज से राजी है कि नहीं? वो हम काहे पूछेगा? तो नहीं वो पूछेगा काहे तो पूछेगा? तू नहीं हैं? पूछेगा तो काहे हम मंगला बताया कुमार? हमरा बोलो से। ये मंगला कुमार। हाँ, हमरा घर ऐसा। हाँ? है, काहे है मंगला कुमार? नहीं है। घर में नहीं है वो। नहीं है तो बहू कहाँ है? बहू कहाँ है? हम बहू टोचन उसका करके घर में है। हम हाँ। है, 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 देख लीजिए, है। हमारा घर में घुस जाएगा तो बेकार हो जाएगा। है। है, है, हम को ऐसा ऐसा कंपनी से नहीं है, फेरी कंपनी से है। लोन चुकता नहीं करेगा, हाँ तो सामान खींच करके हम ले ही जाएगा। है, हाँ। देखिए अभी ऐसे नहीं ले जा सकते, हमारे काहे बेटा नहीं? आएगा तब। काहे नहीं? हमारे बेटा आएगा हाँ तब। तो कहना। मामी अरे सुनो, किस्ती भर दीजिए ना। सुनो तुम अपने, अरे हमारा पास पैसा है से लोन हाँ, भर। अपने जा, जा। बेटा को कहना आ करके। कथी के है? किस्ती है, का- है, की बात है? हमर बहू के लेके कथा जा लगै रहे छियै। हैं। कथा कथा रहै छी हमरा बहू के। मंगला कुमार। हाँ, है? हम ई लोन पर खलसा बहू बाहर लेने भऽ गेलै बौआ पोता के, खलसा हम बाहर भऽ गेलै। हेरा फेरी फाइनेंशियल कंपनी से आए हैं, लोन पर बहू लिया था ना? हाँ लेने छियै। हाँ तो जब लिया तो लोन क्यों नहीं चुकता किया? लोन क्यों नहीं जमा मैं किया? किस्ती नहीं भरली। सारा धुआ तू बहू हमरा ले नहीं रहता ई आ किस्ती भरती मैं। कर। लाज लहाज हो छौ एकर अथी जे जुआन जहन तू छली आइ कमा खटा के तू हमरा गए दीदी तऽ के बियाह ले। शादी करती की तऽ खर्चा लगबे करती, तऽ किस्ती भरि देबी तऽ की भऽ जेतै? कतऽ से भरली? अरे हम कतऽ से मांगा भरली? था, हम मांगा था। दिया दै छी। हाँ। दही, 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 दही। पैसा उसा नहीं दै के है, एना हम अखन ते बा भिन बकरा कर देब से कह दे। हमरा पैसा छै जे पैसा नहीं छै तऽ नाक में छौ ना, छक दबी, दबी, है, बनक है, दबी, बनक धदी, धदी। बगला की है? देखो ये हमर देखो से मुँह देखाय में ये हमरा तुम देने रहे लोगों आखिरी का निशानी। मामला है, हमको कोई भी चीज दो, या तो रुपया किस्ती दे दो तो बहू छोड़ देगा, गहना जेवर दे दोगे उतना सर का- जी सर, हाँ। दोसर दिन याद दऽ देब, जाओ। ए, सुनो, ए, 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 सुनू ना, हमरा ये बहने लौनो नहीं भर भेने ई धोछिया ई भने देखियौ घोड़ा तऽ ने टांग कपड़ा- वाली चलि जेतै। ने कपड़ा पहने के ढंग छै ने किछो के ढंग छै। नाम चलि गाम जेतै हंसा दोसर बियाह देलकै करै छै। भरि गाँव में। हाँ। चल। अरे सुनो सुनो, देखो कंपनी सर अभी नहीं छै, अगला महीना में भरि देबै अब दुनू सुनो महीना के। सुनो, हमरे कंपनी का लेते समय में सारा नियम शर्त बता दिया गया था ना। से तऽ बाते नहीं छलै। अगर तुम्हारे पास अगला महीना में पाई हो जाएगा, हाँ। तो तुम अगला महीना में जमा करके बहू को छोड़ा के ले आना। कैसे नहीं, नहीं, नहीं। कैसे बहू को छोड़ाएगा? ता तो हम कहीं और हम लोन पर बहू बन जाएंगे। नहीं, एक महीना का जो है ना हम लोग समय देता है। नहीं, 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 हाँ, नहीं। एक महीना का समय देता हम है। अगला महीना में भरि देबै। सुनिए, नहीं, नहीं। अगर आप किस्त नहीं भरिएगा, हमको ले जाएगा जबरदस्ती घींच के, हाँ। तो हमारा कहीं और हो जाएगा फिर। इसीलिए ना कहते हैं ऐसा बहू को नहीं मिलेगा, क्योंकि ऐसा देखो अभी अभी जो है, है सुनो, अभी तो अब हमसे तुम जबरदस्ती छोड़वा देगा, कल होकर के हम बड़का पुलिस सब लेकर के आएगा, तुमको भी बनवा देगा, इसको भी बनवा देगा, इसको भी ये बनवा बहू देगा। पोता हमरा हाँ, घर बनवाएगा रे। हाँ। हम गैस हे, चलावा से। सर, आए, यो चलो। सर, हे, हे, चलो। हे, सर, यो। भने ला जाओ, ला जाओ, ला जाओ बहू पोता। हाँ, आप दिल के ठंडक पहुंचला गए दुनू के। गए, गए, गए। सास पुतोह के पहुंचलो ना। हाँ, आब तऽ करिए ना सुप्पा शौक के से हम केहने बहू भऽ केने गेल। रही, लोन पर लेने रही। शौक से लोन पर बहू ले, शौक से। हाँ? से शौक में सोहारी अकेला के तरकारी भऽ गेल। शौक में सुकराती कहली दिया बहू के बारि साथे सुख करब, आ सेहो सुख सोगारत हमरा पूरा नहीं भेल। बाप रे। सुने नहीं कान बेटा रे, को दबो औनी है बौनी है नंगरी है लुल्ली है कन्ही है बतही है। हाँ, एते हमर किस्मत खराब है, नेंगरी कन्हिया बतही से जाइ छै बियाह करे ला। तऽ नहि लेबै हम दहेज, माय। नहि लेबै दहेज, कतौ तोरा ठेरे सिनरा दबो बुझली। माय, धनिया मत के जग। माय, आय। हमरे नहिरा में जे लगैने छलियै हाँ। बतैया जकाँ एगो छलै हाफ मंड के, ओकरे से करा दियौ ने, 10 लाख रुपैआ दै है, 3टा गाड़ी। हमरा नहि चाहिए अब। हाँ, अपना बेटा के चिकन बो कऽ दे बाबू। बाबू कर जो तू सब ककरो से ने हम बात करब, चल। केकरो से ने बात करब। अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छियै, देखलियै? इहे चलते कहे लोन पर के सामान लोने पर भऽ जाइ है। लोन पर लोग गाड़ी लै है, लोन पर मोबाइल लै है, लोन पर रुपैआ लै है, आ टाइम टाइम पर नहीं सधबै है तऽ देखियौ घीच के लऽ जाइ है। तेँ दुआरे देखियौ शौक से हम लेलियै बहू के लिए लोन पर, आ से देखियौ लोन वाला मर्दबा हमरा बहू के घिचने लगलै। तेँ दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर क्षमता रहै लोन पर कोनो चीज लैके, लोन सधाबैके, तभी लोन पर कोनो चीज लेब, नहि तऽ हमरे नहि तऽ जेना हमरा बहूके घीचके लगल तेनाहिते अहूँ सबके कोनो सामानके घीचके लऽ कऽ चलि जायत।